नहीं करे जाय छी है तोरा सबके लागे कनि ध्यान से सुनिया है गे बेटी बाबू के पगड़ी गिरा देलही गे बेटी बाबू के पगड़ी गिरा देलही सोचल सपना तू माटी में मिला देलही सोचल सपना तू माटी में मिला देलही गे बेटी बाबू के पगड़ी गिरा देलही गे बेटी माई के इज्जत बुरा देलही। कथी बुझे छी नया नया में तो एक गो गिलास में जूस भेटैए पाइप में पाइप जोड़ल आ मुंह में मुंह जोड़ कऽ सुरकैत रह लेकिन घर के इज्जत बाप चार गोरा में चलि नहि सकैया मतारि दूगो बात बतिया नहि सकैया मूड़ी झुका कऽ हाँ, खाना पीना छोड़ देलकौ बेटी तोहर बाप गे दुलर में की कमी केलकौ के लही तू काठ गे हाँ, खाना पीना छोड़ देलकौ बेटी तोहर बाप गे दुलर में की कमी केलकौ के लही तू पाप गे गाँव समाज में ई जाता बुरा देलही गाँव समाज में नाका सटा देलही गे बेटी बाबू के पगड़ी गिरा देलही गे बेटी माई के इज्जत बुरा देलही। बुझलही ना यदि पूरा गीत सुनना चाहे छै तरुण विजय ऑफिस आ टिकटॉक सब पर बहुत वायरल हमर दियादनी सब हमर बौआ सब कैलखिन गीत रहे कथी कथी कहै है हमर अहाँके परंपरा है गोदना संस्कृतिये में देल है जे जकरा देह में गोदना रहते ओकर देह शुद्ध रहते तऽ एको गो ठोप लोक जरूर धरै में रहे एके गो बात पहिले जमाना के बात हम करै छियै बूढ़ पुरान सब कहै छलैया जे कारी देह में गहना आ गोर देह में गोदना बड़े झका झक मारैत रहै बुझलक तऽ गहना जे रखबे कान में नाक में तऽ मारबे तऽ पुतहुआ पट दबर कान चीर कऽ गहना निकालि लेतौ नाक चीर कऽ गहना निकालि लेतौ आ वेहे एगो गोदना है जे गोदना हमरा तोरा अर्थियो पर जे जाइत रहबे तऽ गट्टा में झका झक गोदना चमकैते जात तऽ गोदना वाली के कहै है हे गे गोद देना गोदना न पिनिया लिख देना पिया बाके ना गोद देना गोदना न पिनिया लिख देना पिया बाके ना आ गोदना से गोदा देना पिनिया ता देबो झुमका इनाम गोदना से गोदा देना पिनिया ता देबो झुमका इनाम। सुनने छी ना तहिना गोदना वाली जब रहै से गोदना वाली हम ही रहियै आ हम ही वो गीत रहियै गैने जे एगो जो गोदना वाली बड़ कष्ट करै है गाछी वृक्षी में सिरकी तानि के रहै है तऽ गोदना वाली कहै है हे गे सिरकी के महाना में रहै छी गे सोनारी हथवा के हुनारा से करै छी हम गुजारी सिराकी के मोहल्ला में रहै छी गे सोनारी हथारा के हुनारा से करै छी हम गुजारी कोइट देबौ हम के गोदाना तो भैया जात साइया तोहार कोइट देबौ हम के गोदाना तो भैया जात साइया तोहार आ गोदाना से गोदा देना दिनिया दा देबो भैया लगिना गोदाना से गोदा देना दिनिया दा देबो भैया लगिना। सुनने छी ना आ यही बीच में चूड़ी वाला गीत छलैया। आइ काल्हि के नवकनिया कहै जे नमहर चूड़ी लेतौ साड़ी अनुसार से निकाल निकाल के चेंज करता। आ पहिले जमाना में चूड़ी वाली अबै छलैया, हाथ लागल चूड़ी पेन्हबै छलैया। तऽ चूड़ी वाली कहै है, आ लाल चूड़ी हरियर चूड़ी करे बहुत लड़ाई, लाल चूड़ी हरियर चूड़ी करे बहुत लड़ाई, आ घर घर सा बहुरिया निकले, घर घर सा बहुरिया निकले, चूड़ी पहिन घर जाई, हमर चूड़ी चमकदार गे चले बसले, हमर चूड़ी लहरदार गे चले बसले। तऽ ई सब तऽ चलते रहतै, बुझलही। आब कहै छियौ एके गो बात जे हमर अहाँके संस्कृति, हमर अहाँके जे समाजके जे छलैया से सब सबटा हेरायल जाइ है। पबनी तिहार, साँझ बाती, पहिले लोक दिया लेस कऽ साँझ दै छलैया दीदी। अखन तऽ जे कहबी बेटी पुतोहके साँझ दह ने तऽ पट दबर स्विच के बटन टीप देत, से जमाना चलि गेलै। अखनी घर घर के कहानी है कथी, बेटा बेटी के जब बियाह करे है तऽ 17 बाजी लड़का के देखे है जे लड़का कमौआ है कि नहीं है, पेट उगि गेलै कि चैन उड़ि गेलै। आ लड़का वाला लड़की के देखे है हाथ गोर सीधा चला कऽ बुला कऽ टोल पड़ोस में पता लगा कऽ तब बियाह होइ। आ वो बियाह चारो दिन ठीक नहीं रहे है, महीना लगला घर में लोहा लड़ाई चालू भ जाए। कैला तऽ अखने बॉय फ्रेंड के जमाना है, लड़को के बियाह होए तऽ गर्ल फ्रेंड रहे है, आ लड़की के बियाह होए तऽ बॉय फ्रेंड रहे। ताहि दुआरे आ पहिले के जमाना रहे जे नहि लड़का लड़की के देखे आ नहि लड़की लड़का के देखे, तहिया केना होय बियाह? तऽ बाप कथी करे, लाठी लऽ कऽ लड़की के नापि लै जे 2 गिरह के हमर बेटी है कि 3 गिरह के, आ चलि जाय लड़का खोज। आ ओहि 2 गिरह से जे एको गिरह नमहर लड़का रहै छलै, बच्चे बच्चे ने बियाह होइ छलैया, तब बात फिक्स भऽ जाइ छलैया, बियाह भऽ जाइ छलैया। आ ओ बियाह एहन तगड़ा रहै छलैया जे 2 बरिस बाद 4 बरिस बाद यदि कोनो कारणसँ लड़का नहि, वही जमाना में दीदी हमरो बियाह भेलै, बुझल। गाय दैया गाय की कहिया बौआ सब, गाय माय गाय माय गाय हमर जाओ तऽ कते खुशी होइए गाय दर जाओ दियादनी देखते मंगनी में पीटत घर जाता है। वही जमाना में बियाह भेल, हमरो बाप गेलै नपलकै तऽ 2 गिरह के हम रही, तऽ हमर घरवाला खोजलकै 3 गिरह के। मसरुआ के जमाना देखी गई ससुरा में खैली पीली रसली बसली, 5 हाथ के भऽ गेली मोटा के सिलौट चलल नहि होइ छल, सो सो करै छलियै। आ हमर मर्दबा अगर 3 गिरह से कैला 3.5 होतै। ओतबा हाँ बौआ कहू ने, गाय दैया गाय देखिए हमर देउर के, आ या मोछ में तेल नहीं लगैलिया, दौड़ जा ककही मार के झूठी बुझ लीती हमरा जाके। हाँ ओतबे टा के ओतबे टा हमर घर वाला रहि गेलै। तैयो बाप मतार बियाह रहे करै ने कि ना, तऽ कहुना कऽ रसली गाय दैया। जखन देह में धिया पुता रहे तऽ हमर घर वाला सबसे घुमि कऽ अबै आ कहै कथी या कलकतिया वाली, या कलकतिया वाली। भरि गाँव के लोक हमरा कहैया जे रे हगना रे हगना तोहर घर वाली बड़े सुंदर। हम कहलियै जा तऽ सुंदर छी तऽ सुंदर नहि कह, तऽ सुनना कहै छियै एहि बाजी जे तोरा बेटा भऽ जेतौ हमर गाँव के लोक हमर माय पितियाइन सब बड्ड मानतौ। हम कहलियै जा या यहाँ जाइ छियै टोल में बौआ ला तऽ लोक कहैया हगना घर वाली बड़ सुंदर है। या बौआ काकी लागल कटा सीटी मारै छी। आ यदि बेटा होतै तब तऽ पूरे गाँव हमरा बेटा के नाम बिछ लेतै, रे पदना रे पदना कहत। कही हम मजाक की कह देलियै, ओ तऽ हमरा बात के तब धऽ लेलकै, कहलकै नहि तोरा यदि बेटा नहि भेल तऽ बुझ तोरा लगमे हम नहि रहबै, हमरा लोक भरि गाँव कथी कहत, कतऽ जायब कन्यादानी करय लए, तोरा हम तेज कबालू चलि जाब। से बात जे कहलकै तऽ हम कथी कथी नहि कैली। अगर जाकर दुर्गा जी के खोइछ नहीं माँ भरली, छठ परमेश्वरी के अर्घ नहीं देली, जितिया नहीं कैली, बिहारवासन नहीं कैली, कथी जे कर्म हमारा लिखा विधाता मिटाने वाला कोई नहीं। जे ऊपर का लिख देने रहे है सेहे हुई। सारा के वही साल में बेटी भऽ गेल। आ बेटी जे भेलो से हमर घर वाला हमरा तेज के चलि गेल, हमरा बेटी के मुँहो नहीं देखल। हाँ, तकिते रहि गेलियै बाट। आब तऽ बेसी दिना भऽ गेलै, 20 बरस भऽ गेल। आ 20 बरस में केना कऽ हम बेटी के प्रतिपाल कयने छी, पोसने छी, से बाते छो बुझलही से लोक कहै, लेकिन नहि, मिथिलानी नारी के इहे एकटा सबूत है जे घर वाला जिंदा है, मरल तऽ नहीं है, बौरल है। हम एक गो बात कहबो, पियाबा भेल मोरा बाबा के उमिरिया, पियाबा भेल मोरा बाबा के उमिरिया, के करब करब हम टिकुली से डोरिया, के करब करब हम टिकुली से डोरिया, बीच में अगुआ पंचरे मोरा टूटी गेलै सपना, मोरा टूटी गेलै सपना। धिया पुता के पठबै छै पढ़ऽ ला, जे बेटा हमर पढ़ैया। आ वो मोबाइल में पढ़ै नहीं है, वो लड़का है तो लड़की से चैटिंग कर रही है, आ लड़की हो तो लड़का से चैटिंग कर रही है। गए घर घर देखा एके लेखा, गाँव दू होइ है आदमी एके होइ है, बुझलही कि नहीं? सब गाँव में देखै छियै फला के बेटी फला संगे भगलै आ फला के पुतोहु फला संगे भगलै, बुझलै? ई हेबे करै। आ भागल आ तऽ भागि जात, कोई नहीं बुझबी, टोल के 4-5 गोरा बुझबी। आ धिया पुता अपने कथी करता? मोबाइल में वीडियो बनैतो रील्स, ओहि छाड़ा जा कहतो गे my, देखै छी ई छाड़ा लऽ कऽ हमरा नहि भागल हो, बालू हम ही छियै एहि छाड़ा के लऽ कऽ भागल, जे मुद्दा मुकदमा हौ से वापस कऽ ले। गे बौआ साहब, गे बौआ साहब, जाबत बाप मतार के तिजोरी लूटि कऽ भागल रहबी ताबत 5 स्टार होटल में बर्गर पिज्जा खिए।